कि नहि पठेबै? एतऽ सबक धारने जे छियै, सबक जे खेने छियै, से कहिया देबै रुपैआ? अहाँके हमेशा अगिला महीना अगिला महीना अहाँके खतम नहि हैत, बुझलहुँ ने? अहाँ जेनाहि गाँवमे झूठ बाजै छलहुँ तेनाहिते कतहु जाकऽ करै छी। ओतऽ ढारि लैत हैब आ सुति रहैत हैब। हम से सब किछु नहि जानी सुनी, ठीक छै ने? हमरा पैसा चाही, आ नहि तऽ हमरा फोन नहि कयल करू दिमाग खराब करै लेल। चलू ठीक छै, राखू फोन। सब खाली ढारि अथी केने छै, तकर बाद पैसा नहि दै छै। सब हमर चमड़ा छील कऽ खेने। भौजी, दोकान पर किया नहि आबै छै? नहि आबै छै बौआ यौ, हमर घरवला छै ने, ओ जे मरि जेतै ने तहिया आयत दोकान। सामान लेके लिए अभी तक मुंह देखावे ला एलियै हैं पैसा के नाम पर? पैसा नहि भेलै तें नहि एलहुँ, बुझलियै? अपनो पैसा फोन पर बात करिते छलियै। हाँ तो भैया तो ऐसा ही झूठ बोला था, हमरो तो कहला कि भेजे छियो भेजे छियो, अभी तक नहीं भेजला। ई सब दिन झूठे बाजै छै, बुझलहुँ? गाँवमे छल तखनो झूठे बाजै छल, आ गेल बाहर गेल तैयो झूठे। बोलो तो ई सब करे से नीक होय अहाँके? हैं नीक की हैत? मतलब सब चारू तरफ से सब ताकि कहलिए हम बाबा ये हफ्ते भर में पैसा दे देब, हफ्ता से हो गेल महीना। कहलहुँ तऽ, लेकिन हमरा कोन विश्वास? हर जगह झूठा बना दैया ने। घरमे किछु राशन नहि यऽ, बुझलहुँ? जे की बनायब से की खायब से। एना जे रखबै उधारी तऽ दोबारा मिलत? हैं आब की करबै, एखन अहाँके धारने छी, दऽ देब अहाँके, रुकि जाउ। एक तऽ हमर छोटा मोटा दुकान है, उधारी जे लगेबै तऽ हम दुकान खोलते रहि जेबै। 1-1.5 महीना रुकि जाउ, बुझलहुँ? फेर देखियौ, फेर देखियौ 1-1.5 महीना। आब की करियै, एखन तुरंत हम अहाँके पैसा दऽ नहि सकै छी। अहाँ कतबो एना दोबारा मिलत कभी नहीं मिले वाला है, कोई दुकान वाला नहीं देत अहाँके। हमर अखन दिन खराब छै, बुझलहुँ? ताहि दुआरे अहाँ सब कहै कि से कहू, विश्वास जे बना के रखबै तऽ। लेकिन एक बात कहू, हमहूँ इएह गाँवमे रहबै, एतऽ से भागि नहि जेबै। हमहूँ कोनो भागि नहि जेबै। सब तऽ इएह बात बोले, जेकरा जेकरा उधारी देन छै तऽ हम सब सब वएह बात बोले। आइ अहाँके कते रुपैआ हैत? अहाँके 5,000 रुपैआ हैत? 5,000 कम होलै बोलू तऽ। आ ओहि रुपैआ दुआरे अहाँ बेइज्जत करै छियै, केओ बेइज्जत करैया तऽ गाँवसँ भागि तऽ नहि जेबै, इएह गाँवमे रहबै। कर्जा लेके सूद ब्याज पर हम दुकान खोलू? हैं सूद ब्याज पर लऽ कऽ अहाँ दोकान खोललियै तऽ हम दैये तऽ देबै ने। 5-5 हजार अहाँ हियाँ 5,000 है, उधर है 3-3 हजार है, 2,000 एनते छिटायल है हमर। कथी हम दुकान खोलू? सभक अहाँके हम जमा अथी केने छी, जमा खर्च लेने छी सभक। पैसा देल छी तऽ अहाँके कहलहुँ, हैं अहाँ से पैसा नहि मांगे छी सबके। हम अपन लेने छी, अपन सुनब कि सभक सुनब? हाँ तऽ हमर पैसा दे दियौ। हाँ तऽ जहिया हैत तहिया दऽ देब। कथी जहिया होतै? माने लै बेर में माने कोई नहीं जाने, दाई बेर में सब जाने। नहीं भेल है पैसा, ठीक छै? जहिया हैत तहिया हम अपने अहाँके बगैर कहल कुछो नहीं जाने छी। 10 दिन के अंदर में हमर पैसा दियौ। 10 दिन के अंदर हम चोरी करी गऽ? सामान हमरा लाबे के है। सामान आने के यऽ तऽ 10 दिन के लेल हम अहाँके चोरी करी गऽ से कहू? कटोरा लऽ कऽ भीख मांगी गऽ? हाँ चोरी करी गऽ, कुछ करू, वैसे हमरा मतलब देलक हमर घर वाला। हमर सामान लेलियै ना तऽ हमर पैसा दियौ। दऽ देब अहाँके पैसा, अहाँके पैसा लऽ कऽ भागि नहि जेबै एतऽसँ। अहाँके पैसा दैये के जेबै, जे करबै। भागि नहि जेबै तऽ हमर पैसा दे दियौ ने। बुझलहुँ? अखन हमरा पास नहि यऽ पैसा तैसा, अनेर के अखन चलि जाउ। हाँ तऽ दै छी 10 दिन के समय, 10 दिन के अंदर में पैसा नहीं देब तऽ 10 गो लोग के लेके आयब। की कहलियै? 10 गो लोग के ले आयब तहन तऽ लऽ लेब पैसा, गिन कऽ दऽ देब। कथी तब एना तऽ नहि देबै तऽ? अहाँ जे कहै छियै 10 गो लोक के बैसायब, तऽ एगो बात कहू, एक टोल मे रहि कऽ अहाँके 10 दिन के लेल अहाँके पैसा एना अहाँ पैसा नहि ने दै वाला छियै। खाली आइ काल्हि धमकी दऽ रहल छी, 10 गो लोक अहाँके पैसा दिया देत? हाँ एहन मुँह ठोर रहत ने तऽ दोकान चलबो नहि करत, दोकान मे भावंसो नहि हैत, बुझलहुँ? हाँ ज्यादा अथी नहि करू, शरापन नहि करू हमरा दोकान। करब नहि तऽ शरापब नहि। आ कोन मुँह से कहलियै यऽ 10 गो लोक के पैसा? पैसा लिअ, 10 गो पैसा नहि देबै तऽ कहबे ने करब। बैसा लिअ, हम पैसा दऽ देब, बैसा लिअ। हाँ तऽ दैये पड़त, देखियौ केना। 10 गो लोक के कतेक पावर छै। हाँ तऽ देखियौ, हाँ देखियौ ने। हाँ 10 गो लोक के बैसा।